नमस्कार, हम अमित ठाकुर अपन विशेषमे अहाँ सबके स्वागत करै छी। अपन विशेषमे आइ हमसब बातचीत करब जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे विगत 2-3 सप्ताहसँ बरसात जे भऽ रहल छै आ ताहिके बाद जे बरसातके जे समस्या छै हरेक साल जे देखऽमे अबै छै ओहि पर फेरसँ चर्चा शुरू भऽ चुकल छै। जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे गंदगी व्यवस्थापन आ नाला के निकासी के चर्चा हरेक साल बरसात के समय में हेबे करै छै। एहि के साथ साथे चर्चा में जुड़ि कऽ आबि जाइ छै एडीबी के काज सेहो। बहुत अथक प्रयास के बाद एडीबी के काज भेलै, सड़क सब चौड़ा कयल गेलै, नाला सब बनलै, लेकिन ओकर जे इच्छा अनुसार के फल प्राप्ति होबऽ के चाही से देखऽ में नहि अबै छै। तऽ समस्या कतऽ रहि गेलै, सुधार के की अवस्था आ कतेक एखनो स्कोप बाकी छै, एहि सब विषय पर चर्चा करऽ के लेल आइ हमरा सबके साथ में संवाद में छथि जनकपुर धाम उप महानगरपालिका के उप प्रमुख रीता मिश्र जी। हुनका संगे के आइ के संवाद हम सब शुरू करब। बहुत बहुत स्वागत अछि अपने के। धन्यवाद। शुरुआती जिज्ञासा इएह रहतै हमर जे कतऽ कमी रहि गेलै जे हम अहाँ जे इच्छासँ जतेक सड़क विस्तारके बाद आ नाला व्यवस्थापनके बाद हमरा अहाँके मनमे खुशी रहए जे आब शायद सड़क सबमे पानि नहि लगतै, कतऽ दिक्कत भऽ गेलै जे फेरसँ ओ चीज सब हमरा अहाँके चर्चा करऽ पड़ैया आ दिक्कत झेलऽ पड़ैया? धन्यवाद। समस्या तऽ अखनो छै। एहि बेर के जे वर्षा मे जे पानि एलैया ओहिमे समस्या देखल गेलैया जे अहाँके रोड पर कनि बेसी बेसी पानि भरल छलैया। ई समस्या एलैया, नहि एलैया से बात नहि छै जी। लेकिन ओहिसँ ई अहाँके ई तऽ प्राकृतिक छै जे कस के पानि एलै आ ओवरलोड भेला के कारण से की भेलै कि पाइप सब मे से आ किछु गन्दा रहै जे अहाँके जे जाम छै, जे चैम्बर सब जे जाम भेल छै, ओ हमसब निकाल नहि सकले रहियै। जनकपुर महानगरपालिका नहि निकाल सकल रही जे क्लियर नाला नहि भेला के कारण से की रही कि हमरा सबके पानी के समस्या एलै, लेकिन टिकलै नहि। ई जे कहबै अहाँ जे आन वर्ष जकाँ पहिने जकाँ, हमहूँ सब जनकपुरे के छी, बाहर के नहि छी, पहिने अहाँके 2-2 हफ्ता पानी अहाँके रोड पर जमि जाइ छलै। एको हफ्ता हमरा घर लग लगभग जमै छलैया, लेकिन एहि बेर ई 2 घंटा के अंदर में लगभग पानी सब तक धीरे धीरे पास कऽ गेलैया। ई अवस्था में देखल गेलैया। ई नहि कहबै कि बड नीक काज भेल छै, लेकिन कदाचित देखल गेलैया। एहिमे कारण जे हम देखलियै अपना नजदीक से, रास्ता में बालू खसनाइ आ बालू जाकऽ नाला चैम्बर में चल जाइ आ चैम्बर जाम होनाइ, ई एगो बड़का प्रॉब्लम हम देखलियै। जे आईओडीपी के जे अपना सबके जे जे ढल छै ओहिमे अहाँके चैम्बर में बालू जेनाइ आ समस्या। अब कहू साफ करऽ के लेल कहबै तऽ नगरपालिका के अंडर में ओ मशीन छै, मशीन तऽ छै हमरा सबके पास जे अखन तक हमसब शहरी के देने छी। अब एगो चैम्बर साफ करे ला 13 बेर हमरा हमरा फोन करऽ पड़ैया, मने जनता के तऽ बाते छोड़ि दियौ, एगो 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 उप मेयर के भी 13 बेर फोन कऽ कऽ कि हमरा अहाँ ओ मशीन दिअ, हमरा ई फल्लाँ चैम्बर साफ कऽ दिअ। हुनका ओ मशीन जे हम अपने लिअ तऽ बड़का भारी हमरा सबके की मजबूरी भऽ गेल छै कि ओकर ड्राइवर नहि छै हमरा सबके पास। ड्राइवर के कमी भेला के कारण से हमसब ओ मशीन अपना साथे नहि लऽ सकै छी जे नाला साफ होइया। आ ओहि कारण से की भऽ गेल छै से नाला साफ करे में हमसब तुरंत जे खबर आयल कि फल्लाँ आदमी हमरा नाला जाम है, तुरंत के तुरंत करू, से हमरा सबके संभव नहि भऽ रहल है। ताहिसँ हमरा सबके कनिका अली कनि दिक्कत छै। हमसब नगर सभा से पास के लिए ओकर ड्राइवर भी हमसब निकाली, ओहि अंतर्गत ओहिमे 24 घंटा एगो ड्राइवर जे हमर सबके अपन भऽ जेतै, ओ मशीन द्वारा जतऽ जतऽ जाम हेतै ततऽ ततऽ साफ करबै। आ दोसर जे हमसब इहो हमरा सबके आब करऽ पड़तै कि हमरा सबके जे रोड पर जे हमसब बालू खसा लै छी आ ओकर हमसब लगभग 8 दिन महीना दिन 2-2 महीना छोड़ि दै छी, एकरा एगो नगरपालिका हमरा सबके नगरपालिका द्वारा एकटा सिस्टम बनाबऽ पड़तै कि अहाँ 8 दिन से लऽ कऽ 7 दिन तक जते दिन अहाँ बालू या माटी रखबै ओकर अहाँ एतेक अहाँके राखू, या रात में अहाँ दिन में खसबै छी तऽ रात। एहि सब पर अखन एहि बेर बहुते जल अहाँके छलफल भऽ रहल है, एकर कार्यान्वयन पक्ष में हमसब आब जा रहल छी, सएह बात छै। तऽ मुख्यतः इएह समस्या बुझी जे नाला जाम भऽ कऽ ई समस्या आबि रहल छै आ ओ सड़क पर जे हम अहाँ सामान सब धऽ दै छियै ओहिके कारण नाला जाम भऽ रहल छै, इएह छै एखन के। जी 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 बात छै। मानि लेल जाउ पहिले एहि पर बातचीत कऽ लै छी। जेना अहाँ कहली जे अहाँके हिसाबसँ मुख्यतः ई समस्या अहाँ देख रहल छी। पहिला मशीन के बात उठेलियै, मशीन के ड्राइवर नहि रहल छै। एहि संदर्भ में हम बुझऽ चाहब जे एहिके प्रक्रिया ओना अहाँ कनिक बतेलियै, लेकिन कहिया तक भऽ सकै छै पहिलका बात। आ दोसर बात, जँ यदि सड़क पर सामान सब रखा रहल छै बेसी दिन तक के लेल आ ओहिसँ समस्या भऽ रहल छै, तऽ ओहि पर नगरपालिका की कऽ रहल छै आ आगा के की योजना छै? दूटा बात। सबसे बड़का हमरा सबके लैंड फिलिंग के जगह न भेला के कारण सबसे बड़का समस्या छै। जेना एहि बेर अखन कचरा 1-1.5 महीना से नहि उठि रहल है, तऽ हमसब लगभग बालू गिट्टी कचरा उठा कऽ बना सकै छलियै, लेकिन समस्या अछि रखबै तऽ कहाँ रखबै, कैलाकि कतौ ने कतौ जहन ओ बालू गिट्टी जे रोड पर के उठाबऽ जाइ छै तऽ ओहिठाम कचरा रहै छै से लोक धैये दै छै। तऽ ओहिसँ की भऽ रहल छै कि रोडो पर खसाबऽ के अवस्था मे नहि छै। तऽ ओहिके लेल लैंड फिलिंग के जगह हमरा सबके अखन हमसब निजीकरण मे लऽ गेलियै। 2 गो टेंडर हमसब निकालि चुकलियै। एक बेर के टेंडर मे केओ नहि भरलखिन हँ, एहि बेर के टेंडर मे भरने छथिन, 1-2 आदमी भरने छथिन जे हमरा सबके खुललैया। लगभग हमरा सबके 2-3 दिन के भीतर मे हुनका हमसब समझौता कऽ देबै। ओहि समझौता अनुसार से ओ ओहिठाम फोहर व्यवस्थापन हेतै। एहन लागि 2-3 दिन हमरा सबके आरो टाइम लागि रहल है, कैलाकि पहिने जे छलियै कि फोहर हमसब सोझे डायरेक्टे समझौता कैलियै दऽ देली। एहि बेर ओहन नहि छै, एहि बेर पहिने ओकरा घेरावा करू तब फोहर दियौ, नहि तऽ फोहर जब जाइ छै जे वार्ड मे, ओहि वार्ड के अहाँके ओहिठाम से विरोध आबऽ लगै छै, कैलाकि ओहिठाम फोहर देखाय लगै छै, फोहर छितराय लगै छै, फोहर चारू दिस हवा से उड़ियाए लगै छै। ओहि कारण से की होइ छै ओहिठाम से हमरा सबके विरोध अबै छै। ताहि लऽ कऽ हमसब पहिने एहि बेर हमसब जे फोहर व्यवस्थापन करऽ से पहिने सचेत हो, ओहिके लेल हमसब अखन 2-3 दिन मे समझौता कऽ कऽ ओकरा अहाँके अथी चदरा लऽ कऽ घेर कऽ तब फोहर व्यवस्थापन करी, ओहिमे एहि बेर लागल छी। आब 2-3 दिन आरो समस्या हेतै तेना हमरा बुझा रहल अइ अखन तक। ओ आइ 2-3 दिन मे हमरा होइया कि भऽ जायके चाही, जे हम प्रक्रिया मे हमसब आगू बढ़ल छी। कानूनी प्रक्रिया अइ, ओकर 15 दिन के सूचना निकालही पड़ै छै। एना कऽ एक बेर निकाललहुँ नहि भेल, फेर दोहरा के निकाललहुँ, तेना कऽ कऽ अखन प्रक्रिया मे हमसब लागल छी। ई तऽ अपने ओना लैंडफिल के बारे मे कहलहुँ, एहि पर तऽ हम चर्चा करबे करब, लेकिन जे हम दूटा जिज्ञासा जे रखने रही, जे पहिलका जे मशीन ऑपरेट करऽ वाला अहाँ सबके पास प्राविधिक नहि अइ ओकर प्रक्रिया, आ दोसर जे सड़क पर जँ यदि निर्माण के सामग्री सब रखाइ छै तऽ ओहि के लेल उप महानगरपालिका की कऽ रहल छै? पहिने मशीन के समस्या के दिया हम कहि दै छियै। हमसब चैते मे नगर सभा जे केने रही एकटा, ओही चैत नगर सभा मे हमसब अहाँके ड्राइवर निकालब कहि के कहली, लेकिन एहिठाम तऽ की छै कि हमरा अहाँके जनप्रतिनिधि के खाली निर्णय कयला से नहि होइ छै, ओहिमे अहाँके कथी सूचना निकालऽ के प्रमुख प्रशासकीय अधिकारी छै। कोन कारणवश हुनका सबके बार बार हमसब कहली कि ना आप ड्राइवर के कम से कम सूचना निकालू, ओ नहि निकालत। आब की कारण छै भीतर हम नहि कहब, लेकिन हुनका कहल गेलै कि ड्राइवर सबके सूचना निकालू, एहिठाम बहुत दिक्कत होइ छै, एकटा ड्राइवर रखनाइ बहुत जरूरी छै। जेना हमरा सबके डोजर भी अखन अहाँके एकटा एक्स्ट्रा डोजर राखल छियै, लेकिन डोजर के हमरा सबके ड्राइवर नहि भेलाके कारण से डोजर एकटा हमरा सबके एगो ड्राइवर काम कऽ रहल है, दूगो डोजर भी खाली पड़ल है। एहिके लेल दिक्कत छै हमरा सबके ड्राइवर सबके, 5-6 गो ड्राइवर अत्यंत जरूरी छै। एहिके लेल सूचना हमसब चैते बेर नगर सभा मे पास केलियै, लेकिन अखन तक ओकर सूचना नहि निकललै। ओ तब प्रमुख प्रशासकीय अधिकृत जी के भी कहल, ओहो कहलखिन हँ हुनका निकालि देम मैडम, अब अचानक नहि निकालि देम, लेकिन निकलऽ मे लेट भऽ रहल है। आब ओहिके लेल भी कनि कठिनाई भेल है। लेकिन एहि बेर जेना हमसब एहि बेर के समस्या जे फोहर केलियै, ई फोहर व्यवस्थापन जे शुरू भऽ जेतै तऽ तुरंत ओकर सूचना निकालि कऽ हमसब ड्राइवर भरना कऽ कऽ ओ हमसब अपना माथक मे लऽ लेबै। मशीन लेला से फायदा नहि बुझायल, कैलाकि कम से कम अपन मशीन शहरी मे छै तऽ हुनकर ड्राइवर कनि कनि कहियो कऽ 2-4 बेर फोनो केलाके बाद ओ साफ कऽ दैया, लेकिन अखन हमसब बेर मशीन लऽ लै छियै, हमरा सबके पास ड्राइवर नहि भेलाके कारण से ओ आरो साफ करै मे दिक्कत भऽ जेतै हमरा सबके। ताहि लऽ कऽ हमसब अखन शहरी के अखन जे मशीन हम हुनके लग जिम्मा मे छी, अखन हमसब नहि लेने छी, ताहिसँ बड़का समस्या छै। आ फोहर गिट्टी के लेल अपनो हमरा सफाइ शाखा के हम श्याम जी के कहलियै कि अहाँके 1.5 महीना से फोहर नहि उठि रहल अइ, तऽ अहाँ सब की कऽ रहल छी, कम से कम ओकर व्यवस्थापन तऽ करू। उहे बात कहलखिन ओ सब कि मैडम हमसब फोहर उठाबऽ जहन हमसब जे बलुआ गिट्टी उठाबऽ जाइ छियै ततऽ ओहिठाम से बेसी हल्ला फसाद भए जाइ छै कि एते दिन अहाँ सब नहि करै छलियै, बरसात के टाइम मे अहाँ सब हमरा सबके केला दिक्कत दै छी, आ कहाँ रखबै हम हुनका से हम कहलियै यौ कतौ अहाँ हमरा से सम्पर्क करू, तो बलुआ गिट्टी कतौ कतौ रोड पर जहाँ अहाँके गहिरा रोड होतै तऽ हम फसवा देबै। जेना नाला साफ कयल जे माटी सब रहै छै ओ कहूँ ने कहूँ माटिये रहै छै, ओकरो अहाँ कतौ ने कतौ व्यवस्था रोड मे कऽ सकै छी। एकर एकटा कार्यक्रम आब बढ़ा रहल छी। आइ हम लगभग छलफल मे बैसल छलियै, एकर आब एकर जते भी नाला के माटी सब जे छै से रोड पर के जे छै एकटा हमसब समितियो बनेलियै एहिठाम। एहिठाम एकटा समिति भी बनलै जे अहाँके व्यवस्थापन समिति बनलै, जे अहाँके रोड पर के जे अहाँके बलुआ गिट्टी छै ओकरा अहाँके टाइम दऽ कऽ हमसब उठबाइ, आ उठबा कऽ अहाँके हुनका सबके 7 दिन के टाइम दऽ कऽ उठबाइ। लेकिन किछु उठलै, लेकिन 1-2 गो वड़ा अध्यक्ष सब बीचमे अहाँके सब कहलखिन कि ना अहाँ सब अखन नहि उठाउ, अहाँ सब एना कहि कहि कऽ कनिका बीचमे कनिका एहि भेला के कारण से हमसब सक्सेस नहि भऽ सकलै। लेकिन अखन के कार्यक्रम आब आब जे होबऽ जा रहल अइ, ई कार्यक्रम हमरा बुझाइया कि सक्सेस होबऽ के चाही। आब हमसब शुरू कर रहल छी। एहि बेर के जे अवस्था देखलियै जनकपुर धाम महानगरपालिका मे, से कनिका पानी के चैम्बर सबके कनिका नहि भेला के, बढ़िया से साफ नहि भेला के से कनिक पानी अड़ै गेलै। ई नहि कहबै नहि अड़ै, लेकिन पहिले के मुताबिक जे पहिले जे समस्या छलै ओहिसँ एहि बेर कनि कमे छलै, ई हम कहऽ चाहै छी। एहिमे अहाँके जवाबमे एकटा बात एलै जे कि शुरुआते से शुरू अबै छै जे कर्मचारी के साथ में जनप्रतिनिधि के तालमेल ओते नहि मिल रहल छै, लगभग लगभग नहि 4 मिल साल रहल होबऽ जा रहल एकदम। छै। तऽ एहिमे एकदम मानि लिअ नहि मिल। सुधार के लेल तऽ इएह दू पक्ष जिम्मेवार हेतै, चाहे बैस कऽ बातचीत करऽ पड़ै या जेना करऽ पड़ै, जनप्रतिनिधि आ कर्मचारी कतऽ कमी भऽ जाइ छै? आ ओ बात हमरो नहि समझ मे आ रहल यऽ कतऽ कमी छै, कैलाकि हमसब सूचना निकाले ला तब सभा से पास भेलै तऽ तब तक हम हूँ छी, आ जी सभा के बाद हूँ सूचना अखन तक चैत मे सभा से पास भेलै, अखन देखियौ या कोन महीना छै, दोसरो सभा हमसब कऽ लेली, लेकिन अखन तक सूचना नहि निकललै या। ओ एकटा बहुत बड़का हमरा सबके चुनौतिये जकाँ बुझा रहल अइ। मुश्किल छै एहिठाम काम तऽ करे मे, जेना बुझा एहिमे हमरा। के ककर बात नहि सुनै छै, ओहिमे जनता की बुझै? मानि लियौ के पाछा हटि रहल छै काज करऽ से? बजट के कमी भेला के कारण से छै, लेकिन बजटो हमसब छुटिये नहि छियै, बजटो के कमी नहि छै जेना बुझायल तेना कर्मचारी के लेल छुटै नहि छी। लेकिन हम की आब प्राविधिक की कमी छै से हम नहि कहब, ओते हम नहि अथी हम पुछबो नहि केलियै, लेकिन हाकिम साहब से हम कहने रहियै कि ड्राइवर के सूचना निकालनाइ अत्यंत जरूरी छै, निकालू। ओ कहै छै हुन्छ, तर ओहिमे की छै कि ड्राइवर आ नगर प्रहरी दुनू के सूचना निकालऽ के छै। हाकिम साहब के कहनाम अनुसार से न पहिले ड्राइवर को निकाल्ने अनि मात्रै नगर प्रहरी को पछि निकाल्ने। एहिठाम नगरो प्रहरी के कमी छै, कियाकि अहाँके 25 टा वार्ड छै आ नगर प्रहरी जमा अहाँके कमे छै, तऽ हमरा सबके रोके करऽ के हमरा सबके रोके मे नगर प्रहरी लगभग चलि जाइ छै, तऽ दिक्कत कनि छै। ताहि लऽ कऽ ई समस्या सब हमरा सबके छै अखन। कैलाकि पहिने नगर पालिका मे जे लगभग आइ से 20 बरस पहिने नगर पालिका मे जे सफाई कर्मचारी रहै, 120 टा के कयटा रहै, ओहिसँ भी अखन ओतबे छै। कहलक कि वार्ड अहाँके 16 टा से 25 टा चलि गेलै। हमरा सबके अखन जे कभी लेबर जे हमरा सबके जे राखल गेल छै सुपर, ओ अखन तक हमरा सबके कमे छै। इहो एगो इएह बड़का इएह समस्या बुझा रहल। जनशक्ति अभावे के कारण मानल जाय जे विगत 2-2.5 महीना से लोक सब कहि रहल छै जे हमरा सबके मोहल्ला मे, टोल मे गंदगी उठाबऽ वाला केओ लोक सब हमसब देख नहि पाबि रहल छी। जी, इहो जनशक्ति इहो छै अभावे कारण छै। जनशक्तियो के कमी, जनशक्तियो के कमी छै, ई तऽ हमहुँ सब करब। कनिक बुझा रहल छै जेना हमरा सबमे जे जे होबऽ के चाही, सर सफाई पर जे ध्यान देली, तऽ ई कनि कनि कमी नगर पालिको के छै। ई हम नहि कहब ई नहि छै, हम ई हम तऽ अपना मानि आप लिअ से हम एहिके चर्चा तऽ जखन चुनाव होय, जीत कऽ अहाँ सब एलियै, तखनो भेल रहै जे जनशक्ति कहीं कम भऽ सकैया, नगर पालिका से उप महानगर पालिका भऽ गेलै, वार्ड सब थपा गेलै, 4 साल बीत गेलै, एखन तक अहाँ सब जनशक्ति किया नहि बढ़ाबऽ सकलियै? जनशक्ति के लेल तऽ हमसभ अपन हमरा सबके काज छै नगर सभा से पास करऽ के, निकालऽ के लेल प्रयास अहाँके हाकिम करै छै। हाकिम साहब सब तैयारी नहि होबै छथिन एहि सबमे। सब कहै छथिन होइन त्यति कहाँ राख्ने। तऽ एहिठाम ई भऽ गेल छै कि जनप्रतिनिधि आ कर्मचारी मे अहाँके तालमेल नहि मिलै छै। मने कहऽके मतलब कि हुनकर सबके कहनाम होइ छै त्यति कर्मचारी किन राख्ने, त्यति चाहिँदैन। हमसब जेना देखै छी तऽ बुझाइए ओते कर्मचारी चाही। ई बात सबके हमरा बुझा रहल अइ। कनिका एहिमे हमरा सबके एक एक मत न मिलऽ के कारण से भी भऽ रहल है से तऽ बुझाइए। एकरा एना कऽ कऽ बुझल जाय जे मतलब अहाँ सब चाहै छियै जे जनशक्ति थप होय, लेकिन प्रमुख प्रशासकीय अधिकृत ओहिमे बाधा दऽ रहल छथि। हुनकर से हुनकर कहनाम छै कि हुनकर से ओ की कहै छथिन, पहिले राजस्व बढी उठाउने अनि त्यसपछि जनशक्ति थप्ने। पहिले राजस्व धेरै आउनु पर्यो। जुन नगरपालिकामा राजस्व बढी नआइकन हामीले राख्न सक्दिनँ, हुनकर सबके कहनाम, हुनकर कहनाम। लेकिन हमरा सबके ओहि राजस्व तऽ हमसब तऽ 6 करोड़ से लऽ गेली 14-15 करोड़ पर राजस्व तऽ उठाइए रहल छी। ताहि लऽ कऽ कनिका आरो हमरा सबके जनशक्ति रहतै तऽ कमसँ कम क्लीन जनकपुर बना सकती की, तेना बुझाइए। खैर, ई ई ओना जे बात अपने कहलियै, एहिके जवाब आरो विस्तृत रूपसँ तऽ हुनके से लेबऽ पड़तै, प्रमुख प्रशासकीय अधिकृत से। लेकिन यद्यपि एकटा चीज आमतौर पर तहन ई बुझी जे मानि लिअ जनशक्ति नहि बढ़तै, जएह जनशक्ति छै ओहिसँ काज जँ यदि नहि भऽ रहल छै, तऽ की जनकपुर सब दिन गंदे रहतै? अहिना समस्या रहतै? जनता के इएह दुख भोगऽ पड़तै? नहि रहतै। आब आब जेहन हमसब निजीकरण मे एते दिन पहिने की होइ छलै कि जनकपुर धाम महानगरपालिका फोहरे नहि दऽ रहल अइ। हमसब मांग करै छी पोहर निजीकरण मे नहि ला जा रहल है, ई बात अबै छलैया। एकरा हमसब बहुत व्यवस्थापन करऽ के लेल हमसब निजीकरण मे लगेली कि अहाँ सब केकरो जेकरा पोहर चाही, हमसब जनकपुर महानगरपालिका अहाँके पोहर देबे ला तैयार छी। पोहर के साथे साथे अहाँ सबके किछु की चाही अहाँ से से मांग करू, ओहो देबे ला हमसब तैयार छी कहि कऽ हमसब सूचना निकाललियै। ओहि आधार पर अहाँके एक बेर आरो ई सूचना अन्तर्गत भरल, लेकिन एहि बेर के सूचना मे छै से पोहर से मोहर कमायब, क्लीन बनायब जनकपुर। एहिसे हमसब पोहर के जे से मॉल बनायब, एहिसे हमसब प्लास्टिक जे हमसब उपयोग करब, ई सब सोचि के ई सब अखन लेबऽ जा रहल छथि। आ माँ जानकी जी अगर ओहन हमरा सबके आशीर्वाद देता तऽ हमरा बुझाइया एहि बेर व्यवस्थापन भऽ जायके चाही। लेकिन अब की हेतै से नहि कहब, कहीं ने कहीं अब की बात छै, बहुत 30 बरस से हमसब सबसे पछाड़ी सरे सफाई में हमसब पड़ल छी, तेना हमरा बुझा रहल। जनकपुर धाम उपमहानगरपालिका के कोनो भी चीज पर चर्चा होइ छै तऽ सर सफाई एबे करै छै। एखन कोविड में ओना खास तौर पर जखन ई दोसर चरण के महामारी जे एलै तऽ निषेधाज्ञा जे कयल गेल रहै, ओहिमे प्रमुख चौक सब पर सेहो गंदगी बहुत देखल गेलै। यद्यपि अहाँ कहलियै जे जनशक्ति कम छै, लेकिन तैयो भी जँ यदि जानकी मंदिर, रामानंद चौक, विवाह मंडप आसपास में गंदगी के ढेर रहै छै तऽ मोहल्ला सबके तऽ बात छोड़ि दियौ, ई सब जगह तऽ साफ कयल जा सकै छलै, ई सब किया नहि भेलै? नहि छै जगह, कतौ फाँकऽ के फेकऽ के जगह नहि छै। अखने अहाँ देखियौ ऑफिस में राखल, आईओडीपी के ऑफिस में हमरा सबके पोहर जमा कऽ के राखल गेल छै, जे बीच बीच में उठैया से तऽ अहाँ कहू अहाँके जगह छै। हमसब सूचना निकालि के एकदम व्यवस्थापन केलियै, ओहि अन्तर्गत अहाँके व्यवस्थापन मे की भऽ गेलै से ओहिठाम अहाँके व्यवस्थापन मे की भऽ गेलै से अहाँके ओहिठाम गाँव मे आगि लगा देलकै। ओहि कारण से की भेलै कि काम रुकि गेलै, नहि तऽ हमसब निश्चिन्त रही। टेंडर मे पड़ि गेलै, सूचना आधार पर टेंडर पड़ि कऽ हमरा सबके पोहर व्यवस्थापन बढ़िया जगह उठि रहल छलै, लेकिन बीचे मे की भेलकै कि ओहिठाम कोनो कमी आब की भेलै नहि, आगि लगा देलकै, सौंसे गाम सब विरोध केलकै, तऽ ओकर हमसब ओकर प्रक्रिया टूटल गेल। आ ओकरा तोड़ला के बाद फेर अहाँके सूचना निकालू, जानकारी कराउ, एहिके मे हमरा सबके समय लागि गेल, ई बात छै। एखन धरि के बातचीत से 3टा चीज निकलि के एलैए। सबसे पहिले जनशक्ति अभाव, दोसर जनशक्ति परिपूर्ति करऽ के लेल कर्मचारी सब संगे के तालमेल नहि मिलनाइ, आ ताहिके बाद जे छै लैंडफिल साइट के कमी के कारण गंदगी उठि नहि रहल छै। ई तीनू चीज के कहिया तक आ की समाधान अहाँ सब देख रहल छियै, की चर्चा कऽ रहल छियै जनप्रतिनिधि के हिसाब से, एहि के जवाब पहिले सुनि ली। जे हमरा होइए कि बहुत दिन हाकिम साहब से बतियेली तऽ कहलखिन हमे चारे महीना चारे सूचना निकालने, हमरा होइए कि जनशक्ति माने हमर सबके ड्राइवर सबके नियुक्ति बहुत जल्दी आब भऽ जायत। फोर व्यवस्थापन भी हमरा सबके आब 2-3 दिन के भीतर में भऽ जायके चाही, कैलाकि आइ जेहन हम पुछलियै सफाई सखा के बजा कऽ एना भेलै कि नहि, ओकर सूचना सम्बन्धी 16 गते तक आइ काल्हि भी खत्म भऽ गेलै अंतिम म्याद, ओकरा बाद से हुनका समझौता के प्रक्रिया में लागल छथि सब, ओकर चदरा लऽ के घेराव करे में 2-3 दिन टाइम लगतै, तब अहाँके पोहर उठऽ लगतै कहि कऽ बात भेल। तऽ लगभग बुझाइए समस्या मेन बात रहि गेल बलुआ गिट्टी, जे हमरा सबके जे अहाँके सड़क पर जे बलुआ गिट्टी खसेने छथि ओकरो हमसब बहुत जल्दी व्यवस्थापन करऽ जा रहल छी आब। तऽ एकरा एना कऽ कऽ बुझल, एकरा एना कऽ कऽ बुझल जाय मैडम जे एहि बेर के कनि लम्बे टाइम लऽ ली, दसैँ छठि दीपावली गन्दा ओते देखऽ मे नहि एतै, तहिया तक अहाँ सब काज हिसाब से। जी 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 एहि बेर हद भऽ गेलै। हम तऽ कहै छी धन्यवाद देबै छी हम जनकपुर वासी के, ओहिमे हमहूँ पड़ै छी जे हमर सबके एतेक साहसी छथिन ओसब जे हमर सबके प्रॉब्लम बुझलखिन अखन तक। अगर 1-2 आदमी जे बातो कहै छथि तऽ हमरा हुनका बात के दुख नहि लगैया, हमरा सही बुझाइया, कैलाकि हमर कमी कमजोरी के उजागर कऽ रहल छथि। ताहि हम सम्पूर्ण जनकपुर वासी के बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहै छी, कियाकि हमर दुख हमर सबके दुख बुझलखिन हँ कि लैंडफिल के समस्या एहिठाम बहुत भारी छै, आइए से नहि छै, सब दिन से छै। लेकिन आब देखियौ इहो अखनो जे हमसब समस्या, अखनो जे हमसब जे टेंडर निकाललियै काल्हि ओहोमे विवाद हेतै से कोनो गारंटी नहि छै, ओ गारंटी अखनो ने हम देब, कैलाकि हरेक ठाम हमसब सूचना निकालै छी, भेटैया, बादमे विवाद होइ छै, लेकिन ओकर ओ विवाद नहि होय ओहिसे हमसब अखन पहिने चदरा से घेरा कऽ तब पर व्यवस्थापन करबै, तेना बुझाइया एहि बेर नहि होबऽ के चाही से हमरा बुझा रहल अइ। आब भगवान जाने अब की होइया से कहब। चलू तऽ दसैँ दीपावली के टाइमलाइन मानि कऽ चली जे ई 3टा चीज जे हमसब रखलहुँ हँ अहाँ सबके आ कर्मचारी तंत्र में मेल मिलाप, ताहिके बाद जनशक्ति वृद्धि आ लैंडफिल साइट के समस्या तहिया धरि समाधान भऽ जाय आ चर्चा करी तऽ ई सब दूर होय। कनिक आब विषयांतर करै छी, अषाढ़ मसान्त खत्म भऽ रहल छै, आ जनकपुर धाम उप महानगरपालिका में विभिन्न जगह में देखा आबि रहल छै जे अचानक आब सड़क सब बनऽ लगलैया। ई एखने किया बनि रहल छै? बजट खत्म करऽ के जनता सब कहि रहल छथि जे बजट खत्म करऽ के बात छै या की छै? अहाँके कैला एखने शुरू भऽ रहल छै? ई जनकपुर धाम महानगरपालिका में काम पहिनहिए से भेल छलैया। ई कथिला कोन रोड में लेट भऽ रहल है से नहि कहब, लेकिन हमरा सबके प्रदेश से जे अनुदान एलै, सशर्त अनुदान एलै, से चाहे राष्ट्रपति शैक्षिक योजना सब जे एलै, ई योजना सब बहुत लेट से एलै। लगभग 21 गते जेठ के ई सब एबे केलैया। तब एहि दिन में 10-15 एतबे टाइमे बचलै, ताहिसँ ई कोनो कोनो प्रदेश के जे अहाँके सशर्त अनुदान काम, ई काम सबमे कनि हमरा सबके लेट से शुरू भेलैया। न तऽ जनकपुर महानगरपालिका के काम लगभग हमरा होइए पहिनहिए से शुरू, हमसब समझौता पहिनहिए से दऽ देने छलियै। बहुत जगह सामाजिक संजाल में आ हमहूँ सब जे समाचार सम्पादन केने छी ओहिमे देखऽ में अबै छै जे माइटो पर ढलान भऽ रहल छै, रोड बनला के बाद रोड खनि कऽ फेर नाला बनै छै। एहन अव्यवस्थित विकास कैला भऽ रहल छै? एके साथ सब चीज किया नहि होइ छै? जी जी, नगरपालिका से नहि हैत। हम अपने के माध्यम से हम सम्पूर्ण जानकारी कराबऽ चाहै छी। अगर ओ माटी में ढलाई भेल होती, हमरा जानकारी होती, तऽ कतऽ पहुँच कऽ अनुगमन कऽ रहल छी। ई तहन दोसर योजना, ई दोसर योजना हैत, जनकपुर महानगरपालिका के बजट के नहि हैत, हमरा तेना बुझा रहल केला कि हम पूरे सतर्क छी। हम पूरे हम अहाँके योजना शाखा के हम सबके जानकारी करा देने छी। अगर एक रत्ती गलत काज, समझौता बाइक एक रत्ती गलत काज हैत तऽ तुरंत हम रोकऽ के लेल तैयार छी। आ हमरा अहाँसँ सम्पर्क करू, हम ओहिठाम पहुँचब। आ हम पहुँचलो पहुँचते रहल छी अखन तक। ताहि लऽ कऽ ई हम ई योजना सब हमर हमरा सबके नगरपालिका के नहि हैत, हम विश्वस्त। अपने पहुँचऽ के बात कहलियै, एकटा आरो बहुत रोचक चर्चा चलै छै। जनकपुर के लोक सब कहै छथि जे आब तऽ जनप्रतिनिधि संगे भेटनाइयो दिक्कत भऽ रहल छै। खास तौर पर जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर साहब के तरफ इंगित करैत बात चलै छै जे हुनका संगे भेंटघाट केनाइ दिक्कत भऽ रहल छै। ओतऽ जाउ तऽ कर्मचारियो सबके व्यवहार ओहन ठीक से नहि रहै छै। आम जनता जेतै तऽ जेतै कतऽ? चुनाव बेर में खूब याद करै छलथि, एखन बिसरि गेल छथि। आब ओ देखियौ, हम हुनकर बात हम नहि कहब, लेकिन हमर नहीं, समग्र में आरो कहै छी, प्रमुख तौर पर उम्हर हम कहनो हँ, लेकिन आरो जे समग्र तौर पर जे हम कहै छी जे जनप्रतिनिधि चुनाव के समय में याद करै छथि, एखन आब आबि कऽ बिसरि जाइ छथि। ई हम नहि कहब, पता नहि, हम नहि बिसरल छी। हमर स्वभाव से ओहने छै, कथू में हमरा चेंज नहि छै। हम एकदम सही छी, हमरा में कोनो गलती नहि बुझाइया। मनुष्य छी, कहीं गलती भऽ गेल हैत तेना बुझाइया, लेकिन अपना आपके हम चाहै छी कि हम जनकपुर के दास छी। बहुत आदमी कहैया अहाँ माता केना बनि गेली? हम एहिठाम जानकी माता माता छथिन, हमसब हुनकर दास छी। हम सम्पूर्ण जनता के हम दास बनि के नगरपालिका में आयल छी। ताहि लऽ कऽ हमरा से जे होइया हम से करऽ ला तैयार छी आ करबो करै छी। जते सकै छी, जते उपमेयर के अधिकार छै ओहि अनुसार जते काम होइया ओते हम कऽ रहल छी। कनिके दिन पहिले जनकपुर धाम उप महानगरपालिका के बजट सेहो एलै। बजट कार्यक्रम के लऽ कऽ सेहो बहुत चर्चा भेलै। कहल गेलै जे बजट कार्यक्रम खास तौर पर तेहन जेहन आबऽ के चाही ओहन एलै नहि। खाली योजना, तालीम, एहि सब दिस बजट बेसी खर्च करऽ के हिसाबसँ बेसी रहै, जनता के उपलब्धि होइ ओहि हिसाबसँ बजट अहाँ सब नहि अनलियै। ई अपने अपने तालीम जे छै ने, ओ सशर्त अनुदान आयल छै। ओ अहाँके राष्ट्रीय योजना आयोगसँ अहाँके हमसब डीपीआर कऽ कऽ मांग केने छी। ओ सशर्त अनुदान छै योजना। हमरा सबके बेसी तालीम मे हमसब नहि रखने छी। ई अहाँके सशर्त अनुदान वाला तालीम सब छै। हमरा सबके बहुत एहि तालीम सबमे हमसब नगरपालिका के बजट से बहुते कम देने छी, बेसी नहि छै। ई कनिका एहन बात छै। आ एना अहाँके योजना पूर्वाधार हमसब लगभग नगरपालिका में 14-15 गोटा हमसब नगरपालिका में अपन वार्ड कार्यालय बनैली, आ जे बाकी छै ओकरा एहि बेर हमसब पूरा करी। पहिने बैसक के घर हेतै तऽ काम करब से सोचि कऽ हमसब जाइ अपन वार्ड कार्यालय हमसब सम्पन्न करी कहि कऽ हमसब ओहिमे ध्यान देने छी। जेना स्कूल सबमे बाउंड्री, स्कूल सबमे अहाँके व्यवस्थित नहि छै, ओकरा लेल व्यवस्थापन करी, एहि सबमे हमसब लागल छी। रोड सब तऽ ओते बेसी नहि छै, रोड सबसे बेसी हमसब बड़का बड़का बहुवर्षीय योजना भी हमरा सबके जेना छै 12 करोड़ के बहुवर्षीय योजना रखने छियै, जे सब बड़का बड़का योजना छै, ताहि तरह के हमरा सबके योजना है। तालीम गोष्ठी में एते नहि छै हमरा सबके, नगरपालिका के बजट से नहि छै। जनप्रतिनिधिये के बीच में कैला तालमेल नहीं भऽ रहल छै? मेयर, उपमेयर पर वार्ड अध्यक्ष सबके तरफ से, वार्ड सदस्य सबके तरफ से क्वेश्चन उठि जाइ छै जे हमरा सब संगे बातचीत नहि केलथि। एहन विवाद बार बार कैला अबै छै? हम नहि कहब नहि, तैयो किछो तऽ हेतै अहाँके जानकारी मे। मानि लिअ केओ यदि अहाँसँ असन्तुष्ट छथि तऽ अहाँ तऽ हुनका तक पहुँचऽ के प्रयास केने हेबै किया असन्तुष्ट छी। आब तऽ ताहिमे अहाँ ओ तऽ अपने अपने सब हुनका सबसँ पूछल जेतै कि हमरा से, हम अपन बात कहब कतला जी हमरा से छथिन किया नहि छै, जते जानकारी होइया ओतेक हम हुनका सबसँ पूछै छथि तऽ हम कहिए दै छी। अंत में आब एना कऽ कऽ बुझल जाय जे गंदगी व्यवस्थापन आ नाला निकासी के समस्या के लेल अहाँ सब आब आगाँ काज करबै, आ जेना अहाँ कहलियै कि बहुत जल्दी ई होबऽ जा रहल छै, तऽ एकटा चीज हम जोड़ऽ चाहब। 2076 में जखन सबके लगलै जे बरसात के मौसम आब बीत गेलै, तऽ अंतिम समय में जनकपुर फेर डुबान में पड़ल रहै, जे हमरा अहाँके यादे हैत। ओहन अवस्था नहि आबऽ के लेल पूर्व तैयारी के की की एखने से उपमहानगरपालिका की काज सब कऽ रहल छै? नहि, आब हमसब पहिने, सबसे पहिने हमसब ड्राइवर भरना करबै, आ पहिने बैसाखे महीना में हमसब अहाँके पहिने नाला साफ करवा कऽ चेम्बर सबके एकदम क्लीन कऽ कऽ, जे अहाँके रोड पर जे बालू आ गिट्टी रखने छै ओकरा उठवा कऽ पहिनहिए से क्लीन करऽ पड़तै। जब तक पहिनहिए से जे अगाड़ी योजना नहि बनतै तब तक अहाँके एहिना जब पानी अबै छै अचानक तऽ ओहिना घर सबके घर डुबान में पड़ि जाइ छै, से देखल गेलियै। एकर सचेत भऽ कऽ हमसब जल्दिए हमसब कार्यक्रम शुरू करऽ जा रहल छी जे रोड पर बालुआ गिट्टी नहि होय। आ जतऽ जतऽ हमरा सबके एहि बेर नीति तथा कार्यक्रम में एलै खुला नाला राखी के नहि छै, हरेक नाला में ढक्कन देबऽ के एहि बेर प्रोग्राम बनलै हमरा सबके। नाला जब भी अहाँके नक्शा में बनेथिन या रोड बनतै एहि बेर से, ओकर नाला ढक्कन सहित बंद ढक्कन वाला हमरा सबके एहि बेर से कार्यक्रम शुरू भेलैया। आ जे उघार नाला छै तेकरो हमरा सबके झाँपऽ के प्रोग्राम हमरा सबके एहि बेर नीति तथा कार्यक्रम में एलै, ओहि सबमे हमसब शुरू करऽ जा रहल छी। ताहि लऽ कऽ जल्दी हमसब अपन व्यवस्थापन में जायब। आ एहन जे हमरा सबके वर्षा के कारण जे एहि बेर जे हमसब कनिक जेही 1-2 घंटा के लेल जे जनकपुर डूबल छल, एहन नहि होयत से हम कहऽ चाहै छी। नाला के अंतिम निकासी सेहो ओहियो के प्रॉपर कोनो पूर्वाधार नहि बनल छै, सेहो सब सुनऽ में अबै छै जे नाला के पानि नाले में रहि जाइ छै, निकासी कतौ तऽ आखिर होबऽ पड़लै, केला तऽ नाले में कते दिन रहतै, ओ तऽ कहियो ने कहियो ऊपर आबिए जेतै। तऽ ओ अंतिम निकासी के लेल की योजना छै? अंतिम निकास में उहे जे दूधमती में जे खसेने छै ने, ओहिठाम मुँह पर कनिका जाम भऽ गेल छलै, ओहू चलते नहि निकललै, ओकरो एहि बेर क्लियर करा रहल छै। आ तहिना हरेक नाला नाला में जेना अखन हमरा सबके खाने पानी अंतर्गत 8 नंबर वार्ड में जे अखन जे ढल बनि रहल छै, ओहिमे हमसब हरेक नाला के ओहिमे अहाँके पाइप राखि कऽ अहाँके व्यवस्थापन करे पानी के। एना केलाके बाद 6 लाइन जे बनला के कारण भी बहुत अहाँके प्रॉब्लम में एलैया, जे 6 लाइन में व्यवस्थापन नीक से नहि भेलैया, ओहिके चलते भी पानी अहाँके जे पहिने भगै छलै से नहि अहाँके एम्हर दुनू ठाम अड़ै के कारण से पानी के भेलै, ओकरो भी हमसब ध्यान आकर्षण कर इस बारी के लिए एकरा हमसब जल्दी से जल्दी व्यवस्थापन तरफ जेबै। अंतिम प्रतिबद्धता अपने के की रहतै? कहिया से अहाँके जे कहि रहल छी से जनता देख पेता? अहाँके अंतिम प्रतिबद्धता एखन के? जी, हम उपमेयर छी से हम जनता के कहऽ चाहै छी, हम फुल पावर में नहि छी। उपमेयर में जतबे कहऽ के कहब प्रतिबद्धता हम कऽ लेब, लेकिन करऽ के एहिठाम मेयर साहेब लगायत प्रमुख प्रशासकीय अधिकृत के जएह हाथ में होइ अपने छै। कऽ सकै छी अपन क्षमता में। हमरा क्षमता से जे हेतै हम मेयर साहब के हम ध्यान आकर्षण करेबै, हम अपना वार्डाध्यक्ष सबके ध्यान आकर्षण करबै, कार्यपालिका में बात रखबै आ कहबै जल्दी से जल्दी हमर जनकपुर वासी के ई जे ई सर सफाई या ई फोहर व्यवस्थापन से हमसब कते जल्दी मुक्त होइ, एहिमे हम पूरा प्रतिबद्धता करऽ चाहै छी। हमरा से जे प्रयास हैत से हम करब। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, हमरा सब संगे बातचीत केलहुँ, समय देलहुँ ओहिके लेल। धन्यवाद अहूँके, हमर बात सुना देली हम समक्ष अपन आदमी सब। दर्शकवृंद, आइ के अपन विशेष में हमरा सबके साथ में संवाद में छलीह जनकपुर धाम उपमहानगरपालिका के उपप्रमुख रीता मिश्र जी। हुनका संगे जनकपुर धाम उपमहानगरपालिका के गंदगी व्यवस्थापन, नाला व्यवस्थापन संबंधी आइ हमसब चर्चा केलहुँ। हमसब आइ के संवाद खत्म करऽ दिस आगाँ बढ़ि रहल छी, समय के पाबंदी भऽ चुकल छै। आब हमसब फेरसँ अगिला दिन अगिला विषय लऽ कऽ उपस्थित हेबे करब। ताधरि के लेल संपूर्ण यूनिट के तरफ से हम विदा मांगऽ चाहब। अपन टेलीविजन देखैत रही। धन्यवाद, नमस्कार।